हमर कहल मानतै तब ने जाइ है एक भोरे से सटनमा लागि जाइ है एको गो टहल आबि गेलियै। हाँ। सुनू ने। का? हमर बहिन छलैया फोन कै। तऽ कथी तोहर बहिन फोन केल तऽ हम कथी नाच करियै? गै बात तऽ एको गो ने सुनै है दुश्मन हमर। ओकर बेटा विदेश से अयलैया। तब विदेश से एलै तऽ हमरा कथी लऽ के एलो गा? अरे मोरकी वाला वही ला तऽ बजबै है ओकर के मौसा मौसी दुनू गोरा अबै। ई भाई के विदेश से एलै तऽ अपना घरे होते कि तू जेबा ओकरा घरे? बात बुझू, विदेश से आयल है, कर कुटुम सब जेते कुछ समय से बारी होते दुनू प्राणी से चले छी। चल ना, गेट सब लगा देलिए। जाय के हो तो तोरा जो, हम नहीं जेबे, हमरा बहुते काम है। हम अकेले जाओ। अच्छा जो ना। हाँ मर गेल है हम बेकार में एही बात कहै छी, हमर कहते को ने करी मरकी वाला। गई काम से तो फुर्सत मिलबे न करे हमरा, तो हम कैला जाओ झूठे के घूमै ले? जो ना काम करते करते मर जी है जो। फेन मौगी मुंह सम्हार कथी के बात मौगी? आय काम कर काल में मौगी आ ये को हमरा कहल अहाँ करै छी? आय बुझाय जेना हम टोलबे से बियाह क के आयल छी हम। कथी भेलै कि जान गेलियै? ए जाय के हो तोरा तो तू जो, लेकिन हम नहीं जेबो। ओइ के काम से फुर्सत मिलबे न करे आ घूमै ला जती। गए गए मन तऽ करैया हम कपार फोड़ि कऽ मरि जाइ हम। केना कऽ हम बास करै छी? मरकी वाला एको गो टहल जे हमर करतै, हमर कहल करना में बज्जर गिर पड़ै। कथी करू किछु नहि फुराय, अकेले हम केना जाइए? आय कथी सब लंग छहरा सब अन्ने होती। केना सुतल है जेना बुझाय मरल है कि पड़ल है से ने था पता चले। ए ए ए, उठ के बैठ ना। तोरा कथी हो जान? रे भाई के दिने देखा नशा पानी क के सुतल छै। आय तोरा कथी जाय भाग नहीं से? बाप मतारी ये संस्कार देने हाउ। ए बुढ़बा, हमरा बाप मतारी के नाम। अच्छा तार कह के बाप मतार पढ़ा के लिखेल को कैला नाम रोशन करबे कि नाम कैला बुढ़बै छी? ए तोर बेटा पुतो नाम रोशन करियो ना, हमर ज्ञान नहीं दे। हमर बेटा जे ना करते ने त सार के काट देबै। तो हमर ज्ञान दे छ? हां कम से कम ओ ना कैला करची गांव के नाक कैला लटका देबो, लटका देबो हम, लटका देबो। आर तोरा कहनाइयो बेकार ले ले। हम अपन मुंह खराब करै छी तो ल। बुढ़वा कुछो करै छी त बीच में टांग अड़ाबऽ छी। लभी पूरा गांव के सुधार के ठेका जनाइए लेने रहे नाम हगना कम। अगना बुढ़वा, अगना बुढ़वा। के है की बात? बुढ़वा कतऽ है? अहूँ के बुढ़वा है? दियो रहे तऽ मजाक कऽ देलियै तऽ कथी भऽ गेलै? ना हम नहीं ओकर ठुआ ठेकान कहब, बुझलियै? कतऽ रहै है नहीं रहै है कथी कहै छियै? काम छलै के ओकरासँ। कोन काम छलै के? बाजार से कनी दवाई लाबऽ के छलै। पादा के फुर्सत है ओकरा है नहीं, खेत में काम पड़ल है, बहिन गांव जाय के है ओकरा, अपने टाइम नहीं है केकरो दोसर के कहिए। ये कोई नहीं लाबि दै छलै ताहि दुआरे हम एली गई इहाँ लऽ। या कथी भेल भौजी? बौआ कनी बाजार से हमरा दवाई लाबि देबै? दवाई? हाँ। अच्छा ठीक है चलू। कतऽ चलू? आबै छै कनिका बाजार काम से। खेत पाका के करतै? आबै छै तब करबै, हमरा पता है। चलू चलू पैसा देब। चल। ये अपन काम देखली ही, देखली ही मोर की वाला के मर नहीं जानल के टटी वाला कथी करू? हमर एको गो कह जे मरकी वाला करतै कि जान गेलै करम हमर फूटि गेल। गे कथी कहियो बौआ, गे मन जरा के धऽ दियौ तोहर मेहमान। नहीं हमर कहल एको गोरा नहीं। गे बौआ के कथी कहै छै जेना मेहमान सबके देखै छी तोरा घरवाला के जे तो कहै छी बहिन से तोरा कह दी, लेकिन हमर करम जरुआ के कोनो बेगरता रहतो तो हमरा अटेरी देखैतो बस में नहीं है, बुझलही? आय कहिया गए? ए अच्छा ठीक भऽ जाए है, ठीक है बहिन, ले धर धर तो फोन। हाँ वह काम हमरा करही पड़तै। कथी कहै छै हमरा? ठीक है कोई नहीं बुझतै, ले धर धर। कहै या गै सीधा अंगुरी से घिउ नहीं निकलऽ वाला है मर्दाबा के, तऽ हम अपन अंगुरी टेढ़ कऽ कऽ घिउ निकालि कऽ रहबै, छोड़बै नहीं। आइए बौआ। हाँ ये बोली। कनिया के एको गो टहल केना ने करै छी अहाँ? ए रे ओइ मौगी के टहल करतै? आय ओइ मौगी के चाइल छिछा एको रति सही नहीं, खाली खराबे सोचैत रही। कोनो भी आदमी के बात करत आ चाहे बात चलाए तो ओकरा बारे में खराबे सोच, कहियो नीक काम नहीं करे, खाली खराबे सोचे। नहीं कनिया हमरा हरदम कहैत रहे से हमर बुढ़वा एको गो टहल नहीं करैत रहे हम। कैला करते ओकर टहल? आय हटो घड़ी ओकरे पीछा लागल रहबै। बढ़िया काम करते तब न साथ हो देबै। तब कथी भऽ गेलै? घर वाली तऽ अहीं के है ना। कतऽ गेलियै यै? देखियो आबि गेली। ये चलू ना कनी मंदिर पर। मंदिर पर? हाँ। कथी करब मंदिर पर जेबै? कबला छियै कहिने उठू ना। मरबै के ई बात कहत मुगी। आइ कोन मुंह से सूरज उगलै? गई दैया एना कलिया कचका करै छियै देखियौ तऽ दीदी। आ या पेट झरैत रहे तऽ कबला कऽ देलियै ओते लड़ू चढ़वा जाय के देखियौ नहीं जाई। आ बढ़िया काम करे ला जाय तऽ केला झगड़ा? हे हमरा नहीं जाय। चलू ना लोटा ल लेलियै दीदी ओहिठाम मंदिर पर फूल लेबै आ प्रसाद ले जल चढ़ा दिए हमरा नहीं जाय के है। अब मारबै लोटा हम कपार झाड़ि देबै हम। इहे बोली एको गो शुभ काज के लागे चल लेकिन चल। इहे बोली पर देखियौ तऽ दीदी केना करैयै। चलू हरदम काव काव करते रही पर। चलू छोड़ ना हम कहै छियौ नहीं जेबै तऽ तू केना बात बुझ गए? देखू लोटा लऽ कऽ पूजा कम आ नाक थुरि देबै। चलू चुपे चापे। आ तू ई कह। हाँ। कहिया तू कबला केली? कोन भगवान के कबला केली? अपने घर जे झरैत रहौ ना। हाँ। तै पर कबला केलिए जे घर बंद भऽ जेतै तऽ लड़ू चढ़ाय। चलू हठ घड़ी पूरा ये सोचैत रहल। चुपे चापे। आज गेलै कबला कर तऽ लड़ू चढ़बऽ जाही। हम तोरा जेहे जेहे पुछबौ सेहे सेहे बजे, ओहिसँ फाजिल नहि, बुझला? ए, हम तोरा अखन जेहे जेहे पुछबौ सेहे सेहे के जवाब देहे, बुझले? आब कह, अखन रात है ना, तू ओहि जा अभी अकेले छे, तोरा आब कोई नहीं हो। देखले आब एकरो काम भऽ गेलै। ए, तोरा बाप मतार हौ? नहीं, हमरा कोई न। तऽ आब तोरा के रहि गेल हौ कह? एकेटा अहीं छी लऽ दऽ कऽ। दिमाग में ई बात बैठा के रखने रहे। चल भाई एम्हर कोन मंदिर है गाय? चुपे चापे चलू ना जतऽ लऽ जाइ छी ततऽ। कुछो नहीं है। नहीं जेबै। देखियो ना भगवान है। ए, कोन भगवान है यार? ये कथी है? छोड़ ना। ए, तू सब चुप। माताजी हमर घर वाला है, एकरा बस में कर के हमर एको गो कहल नहीं करैया, मैं तो मारह के है। हाँ मैं तो मारे के। तोहर काम भऽ जेतौ बस। नहीं बैठबै, नहीं बैठबै, छोड़, नहीं बैठबै, नहीं बैठबै, नहीं बैठबै, नहीं बैठबै। भाई गेल, भाई गेलै, नहीं। भागि गेलै माताजी कोनो जोगाड़ लगाओ बड़े देवे से सामने छलिया देख अखन हम छूनो नहीं छियै हमरा से अखन कोनो काम नहीं होतो जो ल के आ ओकरा होते होते जो सुनू ना ये गई तैया गए गा मर्दवा ककरो गाँव में कहते तऽ फंसि जायब हम यार नहीं गुना नहीं तोरा नहीं पता छै हमरा मारबै अखन ते हम गई तैया गए रे बौआ रे रे पकड़ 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 रे बुआ रे बता ले रे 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 बुआ की कहियो रे तोरा के मारी हो रे बुआ की कहियो ई त हमरा मौत मरबै ल जाए है बचा ले बुआ गोर लागै छी बचा ले हमरा एकरा से काकी कथी कहियो काका फुसियो के दिमाग नहीं है पकड़ के लचल ना कनिका काका एकटा बात कह काकी जे तोरा लगे कुछो करतो ना तो तोरा भलाइए के लागि करतो ना। सार के तोरे बात बुझै छियै पकड़ गाड़ पर हल्का नहीं पकड़ नहीं चला। सर नहीं टांग ले, टांग ले, बौआ रो। नहीं सर नहीं नहीं गई में आ गए ये किया नहीं कलकतिया वाली गई अपने घर वाला के मती मरबे है गई दैया सब हम ककरा से मदद मांगिए कोई हबो नहीं है गई गई दैया गई ये ये सुनो ने ये ये पुलिस ने मैडम हमरा एगो मदद करू ने ये कथी भेल कोनो दिक्कत है से ये हाँ दिक्कत ने बहुते बड़का दिक्कत है ये कथी भेल ये सुनू ने ये हमरे गांव के हमर दियोर ने हगना ये एकर घर वाली ने हगना बुढ़वा के जबरदस्ती ल जाके मौत मरबे है ये धमिया ल हाँ जबरदस्ती करना है तो मतलब कानून के खिलाफ है ये हाँ ये कोन गांव में कोन गांव में से कहू अहाँ ये नोचपुर में है ये नोजपुर हाँ, चलो। अहाँ देखने छियै हाँ देख ले चल चल माता एकरा जे मौत मारि देबै तऽ हम जे जे कहबै से से करतै ना छोड़बो ने मोगी तू रुक ना शांत रहू छोड़बो। ए, शांत रह अखन हम जेहे जेहे कहै छियौ उहे उहे सुन बुझले विश्वास नहि। कथी ना ई एकरा कहलियै एकरा पर विश्वास नहि हमर कहल नहि करैत रहैया तोरा विश्वास नहीं होई ना नहि ए ऐसा दिया जल्दी बस what what ए ठुमका लगो देख ले हाँ ए रुक हाँ विश्वास भऽ गेल विश्वास भेलो ना हाँ विश्वास भऽ गेल एकरा कनिका देख दियौ ई हमरा कहल नहि करैत रहैया तोरा तऽ नहि छोड़बो मौगी अखनी तक नहि देखै छियै तोरा तऽ हम घरे चल न तब बाप से भेंट करियबू देखी तू टेंशन नहीं ले हम एकरा एहन मोहनी लगेबै हाँ जेहे जेहे तू कहबै सेहे सेहे करऽ पड़तै एकरा कथी सब चढ़ौना लगते हमरा कहि हाँ पहिने हमर काम होबऽ दही ठीक है देख ले ओकरे जकाँ करऽ पड़तौ तोरो ए बैठ अहाँ के शक्ति अपरंपार है वह सुन लिया तो दौड़ल घर में ए, रुक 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 जे जतऽ से ततऽ रुक जो रुक ये ये है हाँ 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 ये ओए बुढ़िया ओए कथी चल रहल होता आय जबरदस्ती नहीं, हाँ? नहीं, नहीं। ककरो पर जोर जबरदस्ती करना कानून के विरोध है हम जबरदस्ती नहीं केली मैडम सही टाइम पर आबि गेलियै की कहू ई हमर घर वाली है ई हमरा कोन न कोन बहाना बना के लाइट दल के मौत मरवाबै ला इहो काम करे छे हमर आँय? कहल नहीं अपन आदमी पर मौत मरवाबै छे आय चल तोरा तो यहाँ ठुन्ना में ठुनेबो ना हे, जिंदगी में बिसरि जेबे मौत ककरा कहियो गोर लगै छै नहीं मारिबे इहे काम करे छे सब अच्छा मारू अच्छा मारू अच्छा ले अच्छा ले ले अच्छा अच्छा तो मरबे देख हाँ? तू तू हमरा काम के बीच में टांग नहीं अरो निकालो जैसा ई कोनो निकाल ये ए एकरा पकड़ू एकरा पकड़ू के उठ उठ के गोर लगै छी एहने गलत काम सब करैत रहै छी आय चल चल तोरा जेल में देखबो धमियाइन ककरा कहै से धमियाइन छै तऽ नीक काम कर ना अपन जे तू हुनर है आय ओकरा सदुपयोग कर बढ़िया जगह पर लगो एहन गलत गलत काम करके आदमी के गुमराह केला करै छी आय एकर सजाय तऽ तोरा भेटबे करतौ चल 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 गोली मार देबो रुक रुक पहिले एकरा सबके ठीक कर एकरा सबके ठीक कर पहिले नहीं तो गोली मार देबो ठीक कर छी करै छी काकी बोले ए उठ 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 सबर उठ उठ गई मगर तोरा सबके घर कतऽ कतऽ हो हमर घर चल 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 जा चल चल ए ई के ए हमरे गांव के मैडम एकरो हाथ है ये हमारा जबरदस्ती पकड़ के लड़के का जरे मिलल है तोरा सबके नहीं बुझल हो आय जबरदस्ती ककरो जबरदस्ती करनाय कानून के विरोध है आय मैडम जी देखियो हम कितने बेवर आदमी छी काकी एक बोतल के लोभ देल की त हम काका के पकड़ लेली लोभ में आइले ना चल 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 निकल चल दारू नहीं पी हम चल छोड़ दे नमस्कार दर्शक लोकनि अपने सब देखलिए एहि वीडियो तहिना ककरो एते जबरदस्ती जोर जबरदस्ती से मति मारनाइ बिल्कुल खराब बात है ओकरा मति मारबै जबरदस्ती अपना बनेबै ओकर घर परिवार ओकर जिंदगी सब बर्बाद करबै आ साथे अहूँ खुश नहीं रहबै खुश- जे जे मति मरबेबै ओहो खुश नहीं रहे है हाँ ताहि दुआरे एहन करम भूलो के नहि करब गाँव समाजमे देखल गेलैए जे कुछो भेल तऽ पट दबर लचल मती मारा ले नहि गलत बात है अपना मनसँ यदि ओकरा इच्छा है तऽ मिल कऽ रहू ने प्रेमसँ रहू ने कोन जरूरी मती मारऽके जँ ई वीडियो नीक लागल होत तऽ वीडियोके शेयर जरूर करब लाइक सेहो करब कमेंट सेहो कर देबै आ सब्सक्राइब केनाइ नहि बिसरब बेल घंटी के जरूर दबा देबै नमस्कार।